कसाय बनेलो। माइकल के कोन भाई तोरा लिए कसाय बनेलो ये? लक्षण कल के जे भैया के तू काशी में पढ़ा के ज्योतिष पंडित विद्वान आचार्य बनेली ही। माइकल के महीना पंडित लक्षण कल के हाँ। माइकल के लक्षण आंसू के पोछ। एहनो हो छे भाई के कहीं भाई आग में जला के मारलकैया। ए रे महीना पंडित तोरा डेराबै छौ, दमसाबै छौ, धमकाबै छौ, नहीं कान। लक्षण कल के माँ हम तब बुझतिए भैया हमरा डेराबै छे, दमसाबै छे, धमकाबै छे, जब उ बेमनमा भाई हमरा लिए चेला नहीं छिड़े। कारू भैया के निशानी 7 गाछ चंदन के कटा के बड़का भैया सरहा घाट पर ढेर लगल कोया। कल 12 बजे दिन में हमरा आग में जला के मारत। माँ ए दुखिया बेटा के कष्ट 4 महीना तो बनले ये हमरे कोख से ने जन्म लेलकै ये, जननी हम ही ने छियै, हमर बात महीना पंडित ने मानता है। चल हमरा साथ। आगे आगे माँ पीछे पीछे लछन जा रहे जे द्वार पर महीनाथ बाबा रहे वही द्वार के। तो मन में सोचे भैया तो वही ना हमरा पर क्रोधित भेल छे। My tat के ओर में काने लागले, आंख से आंसू my के गिरे लागले। My जे टाट के ओर लग काने रहे। बाबूजी महिनाथ बाबा के कान में my के कान के आवाज गले। महिनाथ बाबा मन में सोच है। श्रोता बंधु मां मायामती जी काने रहे। महिनाथ बाबा कल के my key भेलो, क्या काने ले लिया? कोनो जब बात रहे आंगन में तू हमरा बलबैल थी, तू जे जगह काने ले ली है। 10-20 गो प्रतिष्ठित लोग द्वार पर छे कहता। My कुछो नहीं बोले। ध्यान देवे, महिनाथ बाबा के ससुराल रहे सहरसा जिला नवहट्टा प्रखंड परसबन्ना गांव। कारू बाबा के ससुराल रहे दरभंगा जिला बहेरी प्रखंड आमा बिजुलिया गांव। कारू बाबा के धर्म पत्नी 6 महीना से विधवा बन के महपुरा नगरी में रहे।